आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँके जनजीवनके ज्योति आ इजोत ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब 35हम भजन सँ लऽ कऽ 37हम भजनक धरि अध्ययन करबाक हेतु विचार कऽ रहलहुँ हेँ वा करब। प्रभुक भक्त दाऊद एहि भजनक अपन सतेबा के काल में लिखने रहथि। ध्यान दियौक, प्रभुक भक्त दाऊद एहि भजनक अपन सतेबा के काल में लिखने रहथि। जाय काल में साउल राजा हुनका सतेबाक लेल मारि देबाक लेल खोजैत फिरैत रहथि। पहिल सामुएलक पोथी में अहाँ एहि बातक दर्शन पाबि सकैत छी आ तकर 24 अध्याय में एहि विषय वस्तु पर सत्यापन ओतौ कयल गेल छैक। दाऊदक एकटा अपीलिया छनि, ओ कहैत छथि कि हे पवित्र परमेश्वर, अहाँ छोड़ि कऽ आर के हमर रक्षा कऽ सकैत छथि? ओ जेना अपन नीक लोकक न्याय करबाक हेतु हुनका संगे रहैत छथि, तहन सब दुष्टक हाथकंडासँ अहाँ हमरा बचा कऽ राखियौक। श्रोता मित्र, बहुत बेर हमरो सब दुश्मनक हथकंडामे पड़ैत छी वा अहूँ पड़ल होयबेक, एहि बातक अनुभव अहूँके हैत जे दाऊद अपन पावनतम प्रभुसँ ओहि पावन बातक आशा राखैत छथि। हम सोचैत छी कि एहिसँ नीक बात आर किछु नहि भऽ सकैत छै कि लोक अपन प्रभुसँ नीक बातक आशा राखैत छथि। एहि प्रकारे व्यवहार कोनो नीक वस्तु तऽ थिक, मुदा व्यवहार खराबो भऽ सकैत छै, अच्छो भऽ सकैत छै। मुदा हमरा सब आ प्रभुके निर्देशनके बाद दाऊदक ओहि कालमे परमेश्वरक ओहि विधाक देखबाक अवसर भेट रहल अछि, जखन दाऊद परमेश्वरक न्यायक देखबाक लेल प्रार्थना कऽ रहल छथि जे हुनक तकलीफक साथमे रहनि आ ओ कहैत छथि कि हे प्रभु, हमर न्याय करू, किएक तऽ हम अखन मुसीबतमे पड़ल छी। अन्ततोगत्वा हमरा लोकनि देखैत छी जे विधा एहि बातक दिस हमरा अनैत अछि जतऽ प्रतीकात्मक स्वरूपमे परमेश्वर उपस्थित भऽ कऽ मनुख जातिके अपन महिमाके देखेबाक लेल अपन लोकक प्रयोग कऽ रहल छथि। देरी नहि करब, कने ध्यान दऽ कऽ सुनियौक। परमेश्वर के थिकाह जे अद्भुत काज कऽ सकैत छथि वा केने छथि आ आगुओ करताह जाबे धरि हुनक दुनिया एहि संसारमे हुनक अर्थमे बनल रहतीक। आ जकरा बाद हमरा लोकनि जँ सकारात्मक बातक छोड़ि कऽ अनेरे एम्हर ओम्हर चलि जेबैक तऽ एहि बातक नीक रीतिसँ नहि बुझि पायब। अब हमरा लोकनि देखै छी कि जाय कालमे दाऊद एहि भजनक लिखने रहथि ओ बड्ड तकलीफक काल छल। ओ साउलसँ बचि बचि कऽ भागैत रहथि आ एहिके बादो जहन दाऊदक साउलक मारैके अवसर भेटलनि तऽ ओहि कालक ओ सदुपयोग नहि कयलथि, अर्थात ओ साउलक नहि मारलखिन। आ साउलक एहि बातक ज्ञान रहनि कि हमरा मारबाक अवसर हुनका भेटल रहनि, मुदा ओ हमरा नहि मारलक। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल सामुएलक पोथी तकर 24 अध्यायमे ओ कहैत छथि जे परमेश्वर राजाक दाऊदक देने रहथि आ ओ एहि बातक सेहो स्वीकार करैत छथि। अर्थात दाऊद अपन परमेश्वरक निर्देशनक आदर कयलथि, किएक तऽ साउलोक परमेश्वरे नियुक्त कयने छलाह अभिषिक्त राजा बना कऽ। मुदा एहि बातक ध्यान दाऊदक रहनि कि हम साउलके नहि मारबनि, हमरा अवसर भेटल ताहिसँ की। दाऊदक प्रार्थना व्यक्तिगत नहि, मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दाऊदक प्रार्थना भविष्यात्मक अछि आ सब मनुख जातिके लेल अछि जे केओ एहि तरहक जिंदगी बिता रहल छथि। मान लियौ अहाँक दुश्मन अछि, अहाँक मौका भेटल हुनका सतेबाके, तऽ जँ अहाँ नहि सतेलियै तऽ बड्ड नीक कयलहुँ। हम इएह कहब, अहाँ हुनका सताबैके फेरामे नहि रहियौक, किएक तऽ न्यायकर्ता परमेश्वर छथि आ हुनके अहाँ न्याय करऽ दियौक। अहाँ हुनक न्याय अपन हाथमे नहि लियौक, किएक तऽ जे कानून प्रभु बनौने छथि तकर वएह प्रतिपादन सेहो करताह। जे हमर प्राणक पियासल छथि, जे लज्जित और निरादर हुएक, जे हमर हानिके कल्पना करैत छथि, ओ जे अहाँके पाछाँ हटेबाक कोशिश कऽ रहल छथि, ओ विचारसँ उजड़ि जेताह वा उजड़ैवला छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी हुनक मोन भूसीके समान भऽ जेतनि आ प्रभुके दूत हुनका हटा देतनि। एहि बातक, एहि सन्दर्भके, एहि विचारके अहाँ देख सकै छी 4 आ 5 पदमे। दाऊद एहि सब बातक प्रभुके हाथमे सौंपैत छथि और एहिठाम दोसर बेर प्रभुक दूतक विषयमे दोसर बेर लिखैत छथि वा लिखल गेल छै सेहो अहाँ बाजि सकै छी। ओ कहैत छथिन कि हम प्रभुक निर्देशनके मानबाक लेल तैयार छी, हम हुनकासँ अलग आ फरक नहि होइबै। यह बात अहूँके करबाक अछि। 34 भजनके 7 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम भजनकार कहैत छथिन कि प्रभु यीशु मसीह जहन एहि संसारमे औताह दोसर बेर तऽ मनुख जातिके न्याय करबाक लेल, अर्थात महानतम न्यायाधीश बनि कऽ ओ संसारमे दोसर बेर औताह। किएक तऽ ओ जहन पहिल बेर एहिठाम आयल छलाह तऽ हमरा सभके उद्धारकर्ता बनि कऽ आयल रहथि। तहन हुनक बाट अन्हार भऽ जेतैक। जे केओ एहि तरहक काज करैत छथि, अर्थात प्रभुक लोगक खदेड़ खदेड़ कऽ मारैत छथि वा हुनका सताबैत छथि, हुनक बाट अन्हार भऽ जेतैक। एक गोटे हमरा आबि कऽ कहलखिन, कोना कऽ हमरा लोकनि जानब कि बात सब हेतैक? हम एकटा उदाहरण अहाँके दऽ कऽ ई बात बुझा सकलहुँ हेँ, मुदा कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौक। हम कहै छी कि हमरा सब केओ जानै छी कि हमरा सब एक ने एक दिन मरि जायब। ई बात सत्य के थिक कि नहि से अहाँ कहियौ, किएक तऽ लोकके मुएत हमरा लोकनि रोज देखैत रहैत छी। तहन अहाँ बता दियौ कि जहन मृत्यु सत्य थिक, जीवन सत्य थिक आ जिंदगीके सत्यापित काज सत्य थिक, तहन परमेश्वर सत्य छथि कि नहि? सोझ गपमे अहाँ उत्तर देबै वा हम उत्तर देबै जे हँ, प्रभु सत्य छथि। किएक तऽ आकार ने ओ जाल हमरा हेतु गढ़ामे बिछौने रहथि आर बिनु कोनो कारणे ओ हमर प्राणक लेबाकमे गढ़ा खोदि कऽ राखने रहथि। अचानके हुनका ऊपर विपत्ति आबि जाइक आ जे जाल ओ बिछौने छथि ओहिमे अपने आपके ओ फंसा दैक आर जे बातक लेल ओ सोचैत छथि ओहि बातमे ओ स्वयं फँसि जाइक। एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि भजनकार। ओ कहै छथिन कि हमरा सभक हृदयमे भरोसाके बात बड कम कालक लेल रहैत अछि। हमरा सब अपन जिंदगीके दिन गिननाइ आरम्भ कऽ दैत छी। बड उचित गप अछि कि जिंदगीके दिन अहाँ गिन रहल छी, किएक तऽ एहिसँ अहाँ सतर्क भऽ जायब कि अहाँके जिंदगीके कतेक दिन आब मोटा मोटी बचल हैत। अहाँ नहि जानै छी वा केओ नहि जानैत छथि कि हमरा सब कतेक दिन आर एहि संसारमे छी, मुदा ई बात जरूर अछि कि एहि जिंदगीके गिननाइमे हमरा सब विशेष कऽ कऽ संसारेके दिस ताकैत छी आ एहि तरहसँ अपन अपन जिंदगीके योजनाके बनाबैत छी जे उचित कतहुसँ नहि लागैत अछि। मुदा हम प्रभुके कारणे अपन मोनमे मगन होइब। एहिठाम भजनकार कहैत छथि कि मुदा हम प्रभुके कारणे अपन मोनमे मगन होइब, हम हुनक कैल उद्धारसँ हर्षित होइब। हमर हाड़ हाड़ कहैत, हे प्रभु अहाँके सुन सङ्ग के छथि? हम कहबनि कि हे प्रभु अहाँके जिंदगीसँ आर केओ पैघ नहि भऽ सकैत छथि, जे दीन लोकक बड़का बड़का बातक बलवंत कऽ दैत छथि। अहाँ केतबो दुखित मनुख छी, मुदा परमेश्वर अहाँके दुखक दूर कऽ सकैत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छियनि कि परमेश्वरक ओ महान काज मनुखक जिंदगीमे होइत अछि, किएक तऽ ओ आदमी हुनक निर्वासनक कालमे, हुनक अल्पकालमे एहि बातक बड घटनाक्रम दृष्टिकोणसँ बुझैत छथि। एहि तरह हमरा लोकनि जँ नवा नेमक पोथीके दिस देखैत छी, साधु पौलक दिस, तऽ हम हुनक पत्नीमे पाबैत छियनि, ओ एहिठाम एहि तरह कहैत छथि कि हमरा तऽ अब अपन प्रभुए पर भरोसा अछि, आब हम आर कतहु दोसर ठाम नहि देखब। यह बात एहिठाम भजनकार कहैत छथि कि हम कोनो पाखंड नहि करब, हम कोनो एम्हर ओम्हर वाला काल्पनिक गप नहि करब, मुदा अब हम अपन मोनके सोझा सोझी अपन प्रभुके लग लऽ जायब, किएक तऽ ओ पाखंडीके चिन्हैवला प्रभु थिकाह। हुनक आँखि बड तेज छनि आ हुनक ज्ञान महानतोसँ बढ़ि कऽ अछि, तकर विश्लेषण हमर ज्ञान नहि कऽ सकै छै। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 16 पदमे कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम दाऊद पाबैत छथि जे ओ बड तकलीफमे छलाह आओर बड कमजोर सेहो भऽ गेल छथि। जहन हमरा सब तकलीफमे पड़ैत छी तऽ हमरा सभके तरह तरहके काज करऽ पड़ैत अछि आ एहिसँ हमरा लोकनि कमजोर भऽ जाइत छी। जहन हमरा सब कमजोर भऽ जाइत छी तऽ हमरा सब एहि तरहके परिस्थितिमे पड़ि कऽ मनुख जातिके दिस देखनाइ आरम्भ कऽ दैत छी जे कतहु कोनो जुक्तिसँ नीक वा उचित नहि लागैत अछि। एहि तरह जँ अहाँ दाँत अनेरे बिचका कऽ एम्हर ओम्हर देखैत छी तऽ उचित नहि भेल, कारण अछि कि अहाँके लोग लजेबे करत आर अहाँके तकलीफमे दैए देत। तैँ नीक हैत कि अहाँ प्रभुके दिस ताकियौ आ अनेरे एम्हर ओम्हर नहि ताकियौ, किएक तऽ एहिसँ अहाँ स्वयंके तकलीफमे आनि लेबैक। दुष्ट लोकक एकटा तस्वीरके सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी भजन 36मे। भजन 36 दाऊदके प्रभुक अर्थात यहोवाके सेवाके रूपमे देखऽवला छिकै। एक बेर आओर सुनियौ कि भजन 36 दाऊदके एकटा एहन भजन थिक जाहि भजनमे ओ यहोवाके अर्थात परमेश्वरके देखैत छथि आ ओ स्वयंके हुनक सेवकक रूपमे प्रस्तुत करैत छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत। ई भजन बताबैत अछि कि हमर मुख हमर सन्मुखमे जँ प्रभु छथि तहने हमर मुख नीक आ सुन्दर जकाँ हुनक इजोतसँ चमकतैक, आ नहि तऽ एहि बातक हमरा लोकनि अनुभूति नहि कऽ सकलहुँ हेँ। यिर्मयाक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 9 पदमे एहि बातक उल्लेख मिलैत अछि, किएक तऽ मोन तऽ सब बातसँ बेसी बहकाबऽवला वस्तु थिक आर एहिमे असाध्य रोग लागल अछि। स्पष्ट भऽ जाइ छै कि मनुख मनक चालसँ जँ चलतैक तऽ तकलीफमे पड़ि जेतैक। दुष्ट लोकक अपराध हमरा हृदयक भीतरमे कहैत अछि जे परमेश्वरक भय हुनका नजरिमे नहि रहैत छनि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम दुष्ट लोकक एकटा चरित्रक देखैत छी कि हुनका मोनमे प्रभुक भय नहि रहैत छनि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 15 अध्याय के 9 पदमे एहि तरहक आशयके सेहो बखान मिलैत अछि। ई एकटा अलग तरहक प्रक्रिया अछि जाहि बातक प्रभु हमरा सब गोटेके बताबैत छथिन। प्रभु यीशु मसीह कहैत छथि, ओ अनेरे हमरा अर्थात ओ हम अनेरे हमरा कहैत छथि कि हाँ हमर प्रभु थिकहुँ हँ, आर ओ प्रभु प्रभु कह कऽ बाजैत छथि। तहन हमरा लोकनि एहि पदक एक बेर देख लेबै तऽ नीक रहत। ओ एना कहैत छथि प्रभु यीशु मसीह कि ओ अनेरे हमर उपासना करैत छथि, किएक तऽ ओ मनुखक विधिके धर्मोपदेश कऽ कऽ सिखाबैत छथिन। जहन हमरा सब मनुखक सिद्धान्तक धर्मोपदेश कऽ कऽ सिखौबैक तऽ हमरा लोकनि प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छी, अर्थात ई काज दुष्ट मनुखक भेल। सोझ गपमे हम इएह कहब, किएक तऽ हुनका नजरिमे प्रभुक दयालुता वा स्पष्टताके साथ हुनक सोनितके आ सोनितके पवित्रताके आ तकर मूल्यके कोनो अर्थ नहि रहैत छनि। रोमियोक पोथीमे साधु पॉल सेहो कहैत छथि कतऽ तऽ 3 अध्याय के 18 पदमे, हुनक आँखिके सन्मुखमे परमेश्वरक भय नहि छनि। एहिठाम दुष्ट लोकक प्रति साधु पॉल बाजि रहल छथि कि हुनक आँखिमे अर्थात हुनक आँखिके सन्मुखमे परमेश्वरक भय नहि रहैत छनि। आ जँ अहाँ किछु गलती कयलहुँ हेँ तऽ प्रभुक लग आबि कऽ ओतऽ जाकऽ परमेश्वरक लग माफी मांगियौ। भजनक पोथीमे जाहि भजनक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हेँ 36 भजनक 2 पद एना कहैत अछि, ओ अपन अधर्मक प्रकट होयबाके और घृणित होयबाक विषय अपन मनक चिकनी चुपड़ी बातसँ राखैत अछि वा विचारैत अछि। एहि संदर्भमे प्रभुके एकटा महान दास अपन बड नीक अभिव्यक्तिके अनुभवके दऽ रहल छथि। ओ कहै छथि कि पापी सब तऽ स्वयंके कहियो पापी कहबाक लेल तैयारे नहि होइत छथि, तहन हुनका बर्बाद होइसँ के बचेतैक। जहन अहाँसँ गलती भेल बा हमरासँ गलती भेल है तऽ हमरा सभक स्वीकार करबाक अछि कि हम गलती कऽ देलहुँ हेँ आ हे प्रभु हमरा अहाँ बचाबियौक। ओ अपन काजसँ अपन बातक बड नीक रीतिसँ बताबैत छथि आ ओ अपन बातक अहाँके अन्दरमे अहाँके पवित्रताके दूर करबाक लेल नहि, मुदा अहाँके पवित्रताके खूब मजबूत करबाक लेल बाजत। आ जँ ओ दुष्ट लोक छथि तऽ इएह बात ओ अहाँके पवित्रताके दूर करबाक लेल सिखाबत। हुनक बात सब अनर्थ आ हुनक काज सब सेहो अनर्थे होइत रहैत छनि। एहि बातक अहाँ एहिठाम 3 पदमे सत्यापित कऽ सकैत छी। जँ अहाँ खिलाड़ी थिकहुँ हेँ तऽ अहाँ एहि बातक अनुभूति कयने होबेक कि बहुत लोग एहन छथि जे खेलोक मैदानमे बेईमानिये करऽके इच्छासँ उतरैत छथि, जे बात कोनो रीतिसँ उचित नहि लागैत अछि। एकर मतलब यह भेलै कि दुष्ट अपन युक्तिके सब ठाम प्रयोग करैत छथि। ओ किएक ने एहनो काज रहैक जाहिसँ न हिनका कोनो विशेष लाभ छै ने हुनका, मुदा लोक खाली अपन मनोके एकटा आनन्दित करबाक लेल खेलमे खेलाइत छथि। ओ अपन बिछौना पर पड़ल पड़ल अनर्थक कल्पना करैत रहैत छथि। ओ अपन कुकर्मसँ लोकके एहि बातक डराबैत रहैत छथि बा कोशिश करैत रहैत छथि कि हुनका हम कोनाक बुराइ पहुँचा दियनि, हुनका हम कोनाक खराबी पहुँचा दियनि बा हुनका हम कोनाक बर्बाद कऽ दियनि। एहि तरहक विचार राखऽवला मनुखके दुष्ट मनुख कहल गेल छैक, किएक तऽ अपन बिछौनो पर पड़ल पड़ल अनर्थेके कल्पना करैत छथि बा सोचैत छथि। बड गंभीर तस्वीर एहिठाम आबैत अछि। जँ अहाँ बा हम खाली हे प्रभु करैत छी आर हुनक काज नहि करैत छी, तेकर मतलब इएह भेल कि खाली मुखसँ हमरा लोकनि प्रभुक आदरक लेल चिकरैत छी आ अन्दरमे आ भीतरमे प्रभु नहि छथि। हे प्रभु, अहाँक करुणा स्वर्गमे अछि, अहाँक सत आकाशक मण्डलमे अर्थात आकाश मण्डलमे सेहो ओतो धरि पहुँचल अछि। अहाँक धर्म ऊँच अछि अर्थात ऊँच पहाड़क जकाँ अछि, अहाँक नियम अथाह सागरक जकाँ अछि। हे प्रभु, अहाँ पशुक ऊपर आ मनुखोक ऊपर दया करैत छी आ हुनको रक्षा करैत छी। हे प्रभु, अहाँक करुणा केहन होइत, एहि बातक तऽ हम कल्पनो कऽ कऽ नहि सोचि सकैत छी। अर्थात मनुख अहाँक कहियो छोट नहि कऽ सकैत छथि आ नहि अहाँके कहियो ओ नीचाँ कऽ कऽ ताकि सकैत छथि। एहि बातक, एहि सन्दर्भके, एहि भावके एहिठाम भजनकार भजन 36 मे तकर 5 पदसँ लऽ कऽ 7 पदमे अभिव्यक्त कयने छथि। तहन प्रभु अहाँसँ जँ अतेक आनन्द चाहैत छथि, अहाँके आनन्दित राखऽ चाहैत छथि, किएक तऽ अहाँ हुनक सृष्टि थिकहुँ हेँ, तहन हुनक प्रेमके, हुनक प्यारके अहाँके अन्हेरे किया एम्हर ओम्हर कऽ दैत छी? किएक तऽ हमरा सब बहुत बेर एहि बातक सोचनाइ आरम्भ कऽ दैत छी कि हुनका की लागल छनि जो हमरा पाछाँ पड़ल छथि। ध्यान दियौक, बहुत बेर लोक कहता कि यौ हुनका एहिसँ की मतलब छनि जे हमरा पाछाँ पड़ल छथि। हमर भाय बहिन, मतलब इएह छनि कि प्रभु अहाँके बनौनिहार छथि, ओ अहाँके बनौने छथि, तैँ ओ चाहैत छथि कि अहाँ जे हुनक धियापुता थिकहुँ हेँ, अहाँके बर्बाद ओ नहि हुअ देत बा अहाँके बर्बाद होइत देखैत हुनका नीक नहि लागतनि बा नहि लागैत छनि, तैँ ओ प्रयास कऽ रहल छथि। अहंकारी हमरा ऊपर लात नहि उठाबत। एहिठाम ओ कहैत छथि, अर्थात भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, अहंकारी हमरा ऊपर लात नहि उठा पाबिक आ नहि दुष्ट हमरा हाथक बोलक आ तकरा कमजोर कऽ पाबिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम अनर्थकारी बैसल पड़ल छथि, ओ ढकेलल जेताह आ ओ पुनः उठि कऽ उछलताह। सेहो भऽ सकैछ कि अनर्थकारी किछु कालक लेल उठि कऽ पुनः परमेश्वरक लोकक दुख पहुँचेतनि। मुदा दाऊदक प्रार्थना छनि कि हे प्रभु, एहि अभिराम क्षणमे, एहि क्षणमे, जाहि क्षणमे हम अखन पड़ल छी, हे प्रभु हमरा अहाँ बचाउ। आ जे केओ दुष्टक युक्तिमे पड़ि गेल छथि कोनो कारणे, हुनको दिस प्रभु अहाँ ताकियौक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दाऊदक एकटा महान प्रार्थना ई थिक। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी कि भविष्यमे आशीषक लेल हमरा सब गोटेके प्रार्थना करबाक अछि। ई तऽ छल दुःखक कालमे प्रार्थनाके बात। आब हमरा लोकनि देखब कि भविष्यमे आशीषक लेल हमरा सभक प्रार्थना करबाक अछि। भजन 37 दाऊदक एकटा भजन अछि आर ई दाऊदक एकटा अनुभव सेहो थिक। ओ कहैत छथि कि जे प्रभु इसराइली लोकक लेल भविष्यक एकटा अरण्यमे छलाह, अर्थात वनमे छलाह। एहि भजनक प्रत्येक वचनक एक एकटा इब्रानी भाषाक शब्दसँ आरम्भ होइत अछि। ध्यान दियौक, एहि भजनके एक एक पद इब्रानी भाषाक एक एक शब्दसँ आरम्भ होइत अछि। कुल मिलाकऽ एहि भजनमे 40 पद अछि आ एक अर्थमे कहल जा सकैछ कि प्रत्येकमे 2 पदक आरम्भ हिब्रू भाषाक एकटा शब्दसँ होइत अछि, जेना कि हमरा लोकनि आरम्भमे देखने छलहुँ हेँ। एहि तरह एहि शब्दसँ 2टा बात उभरि कऽ सन्मुखमे आबैत अछि। ओ शब्दसँ 2 पद गिनल जा सकैत अछि, अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि एहि 2 पदक बाद ओकरा अहाँ गिन सकैत छी ओहि शब्दक। तहन परमेश्वरक भवन, परमेश्वरक रीति विधि आ परमेश्वरक आज्ञा आ परमेश्वरक नेह, ई सबटा बात एहिमे निहित अछि, किएक तऽ अहाँ भविष्यक लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ। भविष्यक हेतु प्रार्थना करनाइ सेहो जरूरी भऽ जाइ छै। आ प्रभुके बहुत रीतिसँ अपन लोकक अगुवाई करैत सेहो छथि। एहिठाम कुकर्मीके कारणे नहि कुड़कुड़ाउ आ नहि कुकर्मीके करऽवलाके कारणे खूब डाह करू, किएक तो घासक जकाँ जल्दिए कटि जेताह आर हरा घासक जकाँ मुरझा जेथिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी पद 1 आ पद 2 मे भजनकार कहै छथि कि कुकर्मीके कारणे नहि कुड़कुड़ाउ आ नहि कुकर्मी जे बढ़ि रहल छथि हुनका देख कऽ अहाँ डाह करियौक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि भविष्यक प्रार्थनाक दिस लऽ जा रहल छथि दाऊद। ओ कहै छथि कि जँ केओ कुकर्म कऽ कऽ बढ़ि रहल छथि तऽ हुनकासँ डाह करबाक जरूरत नहि थिक, मुदा अहाँ स्वयं कऽ देखियौक आ प्रार्थना करियौक। एहि रीतिसँ परमेश्वर हुनका तैयार कऽ रहल छथि। अर्थात ओहि तरहक संगतिमे, कुकर्मीक संगतिमे अहाँ नहि रहियौक। अहाँक देखभाल करब के करताह? अहाँक देखभाल करऽवला के छथि? यहोवाक अपन सुखक मूल जानू और वएह अहाँक मनोरथक पूरा करताह। ध्यान दियौक, एहिठाम भजनकार कहै छै कि यहोवाक अपन परमेश्वरक अपन सुखक मूल जानियौक और वएह अहाँक मनोरथक पूरा कऽ देताह। भजन 37:4 में एहि तरह इसराइलीके प्रति प्रभुक वाचा एहि तरह आबैत अछि कि मुदा ई बात आजुओके परिप्रेक्ष्यमे ओतबे कारगर अछि, ओतबे कारगर थिक जतेक दाऊदक कालमे छलैक। एहि बातक अनुभूति, एहि बातक अनुभव बहुत विद्वान सब कयने छथि। अब हमरा एहि ठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिख रहलहुँ हेँ, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।